आइ जे छै से अहाँके पहिलुक चरणके विधानसभा चुनाव 2025 बिहार। आइ छियै 17 तारीख। आइ अहाँके पहिलुक चरणके जे 122 गो सीट छै, ओहिपर अहाँके नॉमिनेशनके लास्ट डेट छै। काल्हि की की भेल? अमित शाह सेहो पटना छथि। काल्हिखना जे छै से अहाँके एगो मीडियाके इंटरव्यूमे की की कहत, ओहो पर हम फोकस करब। लेकिन मुकेश सहनीके 2 घंटा मोबाइल स्विच ऑफ भेनाइ, फेर जे छै से हुनकर 2 बेर जे छै से प्रेस कॉन्फ्रेंस टलनाइ, तऽ बहुत सारा सवाल पर हमसब ई वीडियो कंटेन यऽ। ई पिछला वीडियोमे हमसब इएह पोजिशन पर, इएह लोकेशनसँ हमसब कहने रहौं जे मुकेश सहनीके जे वस्तु स्थिति छै, 3 दिन पहिने आइयो जे छै से रातिके 1 बजे तक जे छै से मीटिंग भेलै हँ, लेकिन मुकेश सहनी मनै लए तैयार नहि छथिन। कारण की छै? मुकेश सहनी पर खास करके विशेष बात करब, कियाकि मुकेश सहनीके चक्करमे महागठबंधनके फर्स्ट फेजके आइ लास्ट डेट छै, तैयो क्लियर नहि भले। देर रातिमे अहाँके 48 गो कांग्रेस अहाँके सीटके घोषणा केलक, जाहिमे अहाँके अपन सबके जिला मधुबनीसँ 2 गो सीट यऽ, नालिनी मिश्र झा, नालिनी मिश्रा बेनीपट्टी, सुबोध मंडल फुलपरास, बाकी 8 गो झंझारपुरो पेंडिंग छै, मधुबनी जिलाके पेंडिंग छै। और बगलमे दरभंगाके 6 तारीखके नॉमिनेशन यऽ। ओ जालेवला सीट पर की हेतै, ओहो पर राजद कांग्रेस कहि रहल छै हमर सीट छी। वालीगंज, नरपतगंज, झंझारपुर, तमाम सीट पर कांग्रेसके सीट दबाक रहै अहाँके 8 गो, राजदके दबाक रहै 10 गो, 18 गो पर बात भेल रहै। पहिने तऽ वी I P के बात भेलै, सूत्रधारके की स्थिति छै? सूत्रधार पहिने बेर पिछला बेर इंडियामे रहथि, फेर अहाँके लोकसभा इलेक्शनसँ पहिने अहाँके इंडिया गठबंधनमे एलथि। एहि बेर इंडिया गठबंधन एलासँ बाद हुनका सङ्गे जे कमिटमेंट रहै जे 40 गो सीटके, 40 गो सीटके बाद हुनकर फॉर्मूला भऽ गेलै 20 पर। आ 20 पर से फेर सूत्रों के हवाले से 3 दिन 4 दिन पहिने चलि जे 18 गो फाइनल फाइनल भऽ गेलै, 18 गो फाइनल भऽ गेलै, 18 गो फाइनल भऽ गेलै। लेकिन आब ओ 18 गो घटि कऽ आबि गेलै हँ 14 गो 15 गो पर। ओ 14 गो 15 गो पर जे सबसँ बड़ा जे मुद्दा उठल, 14 गो 15 गो पर जे सीट छै, ओहो पर जे मुद्दा छै, जे सबसँ बड़ा मुद्दा छै, ओहो पर अहाँके मुकेश सहनीके कथन छनि जे कांग्रेस जे जीतल सीट छलै, कांग्रेसके जे जीतल सीट छै आओर जाहिठमा आर जे डी ऑलरेडी ताकतवर छै, ओहिठमा मुकेश सहनीके वर्चस्व छनि, चाहै छलखिन। जेनाकि झंझारपुर अहाँके जालेके सीट छै, ललित मिश्राके पुत्र ऋषि मिश्राके आर जे डी देबऽ चाहै छै टिकट, ओ कांग्रेसके जीतल सीट छै, ओहिठमा वी I P के चाही। सिमरी बख्तियारपुर, जाले, झंझारपुर, अहाँके चलि जाउ खगड़ियामे 2 गो सीट छै, बेगूसरायमे एगो सीट, तऽ तमाम सीट अहाँके बात भेलै मुकेश सहनीके दाइके अहाँके 14 गो 15 गो सीट। लेकिन सवाल ई उठि रहल छै, जाहि हिसाबे रातिमे काल्हि खना मुकेश सहनीके बारेमे भेलै कि भऽ सकै इंडिया पर एन डी ए गठबंधनमे शामिल हेता, ओहिपर हुनकर बात भेलै। तकर बाद बात भेलै कि नहि, पहिने कहल गेलै कि मुकेश सहनी 12 बजे प्रेस कॉन्फ्रेंस, 12 बजे प्रेस कॉन्फ्रेंस कैंसिल भऽ गेलै, 2 घंटा हुनकर मोबाइल स्विच ऑफ रहै। फेर राहुल गांधीके कऽ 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 फोन एलै। तकर बाद हुनकर नेता सुनील कुमार आबै छथिन 4 बजेमे, कहै छथिन जे 6 बजे साँझमे प्रेस कॉन्फ्रेंस हैत। आ वएह 12 बजेमे जखन वी I P के 2 गो अहाँके कार्यकर्ता सबके जखन होटल मौर्यामे मीटिंग रहै, तऽ वएह ठमा जे छै से कुर्सी तोड़म भेलै, कुर्सी फोड़म फोड़ा भेलै मुकेश सहनीके कार्यकर्तेमे, तखन प्रेस कॉन्फ्रेंस कैंसिल भेलै। तकर बाद भेलै कि 4 बजेमे हैत, 4 बजेमे नहि भेलै। तकर बाद भेलै कि जे अगला आदेश अहाँ सबके बता देता, 6 बजे साँझके टाइम भेलै, लेकिन 6 बजे साँझमे मुकेश सहनीके प्रेस कॉन्फ्रेंस नहि भेलै। सवाल ई उठि रहल छै जे मुकेश सहनीके मेजर की छै, मुकेश सहनीके की समस्या छै? मुकेश सहनीके जे समस्या छलै, पहिने भेलै कि 10 गो 8 गो, आब भऽ गेलै 14 गो सीट पर। ओ 10 गो देबाक रहै अहाँके आर जे डी के अपन सीट, 8 गो देबाक रहै कांग्रेसके। तकर बाद भए गेलै जे छै से ओहोमे जे 10 गो सीट छै, जे हारल सीट छै, जे एन डी ए गठबंधन पिछला बेर जीतल रहै, ओ सीट मुकेश सहनीके दैके बात भेलै। तकर बाद कहानी भेलै कि जे इम्हर यदि बात करब हमसभ, तऽ हुनकर 2 गो 3 गो शर्त, बहुत कहानी छनि जे सबसँ बड़ा शर्त हमरा जे सीट चाही, सङ्गे सङ्गे हमरा अलाउंस चाही, जेकि पिछला हमसभ कहने रहौँ 27 गो ओहि महीनामे, 27 गो कहने हमरा डिप्टी सी एम चाही, डिप्टी सी एम चाही, डिप्टी सी एम चाही। 27 गो हो या 14 गो हो या 18 गो हो, सीट तऽ चाहबे करी, लेकिन हुनका डिप्टी सी एम के पद चाही, ओहिपर ओ बराबर छी। एहिपर कांग्रेस आदित्य मने मानियो लेतै, लेकिन कांग्रेस एहि बातपर मानैके लेल तैयार नहि छै। आ कांग्रेस नहि चाहै छै जे हमसभ इलेक्शनसँ पहिने सी एम या डिप्टी सी एम के फेजके लॉन्च करी। लगातार ई बात मीडियामे चलल छै कि सी एम के तेजस्वी यादव या डिप्टी सी एम मुकेश सहनी के। मुकेश सहनी के ई बयान छै, इलेक्शनमे जाइसँ पहिने, नॉमिनेशनसँ पहिने सीट बढ़बाक सङ्गे अहाँ सी एम आ डिप्टी सी एम के नाम कह दियौ, जाहिमे डिप्टी सी एम के नाम छै मुकेश सहनी। कांग्रेस एहिपर मानैके लेल तैयार नहि छै। आब आबि जाउ कांग्रेस पर। कांग्रेस राज्यमे 48 गो लिस्ट जारी केलक। मधुबनीसँ 2 गो सीट पर बेनीपट्टी, फुलपरास, सुबोध मंडल। ओहिठमा कहानी रहै सुबोध मंडलके खिलाफ जे एगेंस्ट आबि रहल छै। ओहिठमा कहानी छै ज्योति झा, सुबोध मंडल प्लस अहाँके पाठक जी, एगो आओर छथि जे काफी मेहनत केने रहथि राहुल गांधीके पदयात्रा, हुनको ककरो सीट नहि भेटलै। सुबोध मंडलके सीट भेट गेलै, कियाकि ओ एगेंस्टमे छथिन शीला मंडल। झंझारपुर रामनारायण यादवके कोटामे छै। मुकेश सहनी कहै छथिन झंझारपुर हमरा दिअ। ओहिठमा फिगर छै बिंदु यादव या गुलाब यादव। तऽ तमाम सीट पर मुकेश सहनीके एगो कैरेक्टरके द्वारा तमाम इंडिया ब्लॉक जे छै से घुलै मिलल छै। आइ अहाँके नॉमिनेशनके लास्ट डेट छै फर्स्ट फेजके। भले कांग्रेस 48 गो सीटके अनाउंस कऽ रहलकै, 24 गो फर्स्ट फेजके छै, 24 गो सेकंड फेजके छै, लेकिन सवाल ई उठि रहल छै, आइ तऽ नॉमिनेशन लास्ट छै, लेकिन इलेक्शन तऽ लास्ट नहि छै। लेकिन नॉमिनेशनके आइए लास्ट छै। आइ 17 तारीख छै। फेर 20 तारीखके बाद अहाँके सेकंड फेजके 11 नवम्बरके इलेक्शन हैत, जकर काउंटिंग तारीख दुनूके हैत, 6 आ 11के। तऽ सेकंड फेजके नॉमिनेशन छै अहाँके 20 तारीख तक रहतै। लेकिन सवाल इएह उठि रहल छै जे 10/6 झंझारपुर विधानसभा हो या पटना लोकलके बात की, पटना लोकल, वैशाली, अहाँके कुम्हरार प्लस राघोपुर, तमाम जगह अहाँके तेजस्वी यादव सेहो नामांकन केलथि, तेज प्रताप यादव सेहो नामांकन केलथि। लेकिन सवाल ई उठि रहल छै जे अखन तक इंडिया गठबंधनमे सीट शेयरिंगके फॉर्मूला अखन तक तय नहि भेलै, कियाकि आइ जे छै से नॉमिनेशनके लास्ट डेट छै। पहिला सवाल। दोसर सवाल जे हमसब उठा रहल छी, एन डी ए ब्लॉकमे जैसे जाहिठमा काल्हिखना जे डी यू के, जी हाँ, जे डी यू के बाकी पूरा 101 के फाइनल लिस्ट आबि गेलै, जाहिमे 4 गो मुस्लिम चेहरा, 2 गो ब्राह्मण, एगो कैस्ट, 13 गो महिला, कुशवाहा जाति, मुसहर, तमाम अहाँके जातिके ध्यान रखल गेलै। टोटल यदि हमसब जे डी यू के बात करी, जे डी यू के जे फिगर जे मुस्लिम कैडरके जे डाउन भेलै हँ, 2005सँ बात करी, 10 बात करी, 15 बात करी या 20के बात करी या 25के बात करी, तऽ पिछला 20मे 5 गो मुस्लिममे से एको गो मुस्लिम नहि जीतलखिन। लोकसभा इलेक्शनमे एगो मुस्लिम कैरेक्टर देलखिन जे डी यू, एगो नहि जीतलै। आ 15मे 5 गोमे से एगो जीतलै, 4 गो हारि गेलै। जाहि हिसाबमे नीतीश कुमारके मुस्लिम कैडर हुनकासँ दूर भेलै हँ, तऽ कहीं ने कहीं मुस्लिम फिगर हुनका लेल मायने रखै छै कि नहि रखै छै, टोपीवला कहानी, ओ अलग बात छै। ताकि मात्र 4 गो मुस्लिम कैरेक्टर देलखिन हँ, 2 गो ब्राह्मणके सीट देलखिन। 101मे 2 गो ब्राह्मण, एगो कैश छै। बाँकी दलित, महादलित, राजपूत, कुशवाहा, यादव, 8-9 गो यादव सेहो छनि, तमाम छै। वएहठमा बात करी हमसब जे छै जे रातिमे जे छै से अहाँके कांग्रेस जे 48 गो सीट अहाँके पूर्त केलक, ओहिमे अहाँके यादव प्लस अहाँके कुशवाहा प्लस अहाँके महिला प्लस मुस्लिम, तमाम जाति ओहोमे छै। जाति कार्ड छै, किएकि कहीं ने कहीं विकासके मुद्दा, डेवलपमेंटके मुद्दा बिहारके राजनीतिमे जे हमसब बात करबै, जे हिसाबे नेता सब कहै छथिन, भले नेता सब कहै छथिन, लेकिन सवाल ई उठि रहल छै, नेता सबके कहलासँ की हेतै आओर कहलासँ की हेतै, लास्टमे ककरा पर की अहाँके वोट शेयरिंग खर्च, ओ तऽ समये बतायत। लेकिन सवाल ई उठि रहल छै जे विकासके, डेवलपमेंटके नाम पर ई चुनाव, बिहार इलेक्शन केम्हर जा रहतै? पहिने तऽ सीट फॉर्मूला तय भऽ जाय, C M, deputy C M final भऽ जाय। महागठबंधनमे सबसँ बड़ा, फेरसँ पुनः कहि रहल छी, महागठबंधनमे सबसँ बड़ा फॉर्मूला छै अहाँके जे अहाँके मुकेश सहनीके बयान आ मुकेश सहनीके मोबाइल स्विच ऑफ भेनाइ, मुकेश सहनीके रोडसँ हटनाइ। देखैवला बात यऽ जे मुकेश सहनीके आब अगिला बयान कहिया एतनि, आइ एतनि कि नहि? तऽ आइ लास्ट डेट छै। लेकिन कांग्रेस तऽ रातिमे एगो लिस्ट जारी केलकै हँ, लेकिन बाँकी आर जे डी एखन तक कोनो लिस्ट नहि जारी केलकै हँ। ओकर गठबंधन सी पी I मे माले 19 गोमे 18 गो सीट घोषणा कऽ देलकै हँ। बाँकी एन डी ए मे 236 गो सीटके शेयरिंग पूरा भऽ गेलै हँ। तऽ एन डी ए मे आब ठीक ठाक छै। उपेन्द्र कुशवाहाके नाराजगीके बाद, उपेन्द्र कुशवाहाके गेलाके बाद दिल्ली एगो एम एल सी के सीट, एगो राज्यसभाके सीट हम देब, तकर बाद उपेन्द्र कुशवाहाके मोन शान्त छनि। उपेन्द्र चिराग पासवानके 29 गो सीट भेटल हँ। भले 29 गो सीटमे सँ चिरागके 25 गो हारला सीट भेटल, ओ सेकेंडरी बात छै, लेकिन 29 गो हुनका सीट भेटलनि तऽ चिराग पासवानके मैटर सॉर्ट आउट भऽ गेलै, उपेन्द्र कुशवाहाके मैटर सॉर्ट आउट भऽ गेलै। एन डी ए मे जे डी यू के मैटर पहिने सॉर्ट आउट छै आओर बी जे पी के पहिने सॉर्ट आउट छै। तऽ एन डी ए पूरा अहाँके एखन कोनो गर्माहट नहि छै। नॉमिनेशन नॉमिनेशन वगैरह भऽ रहल छै, लेकिन दोसर जगह महागठबंधनमे पेच पे पेच फसल छै। ओहि पेचमे अहाँके जे छै से सबसँ बड़ा चेहरा मुकेश सहनी आ मुकेश सहनीके जे स्थिति भऽ रहल छै, कखनो होइ छै अमित शाह सङ्गे हुनका बात चलि रहल छै, कखनो राहुल गाँधी सङ्गे बात चलि रहल छै, कखनो मोबाइल स्विच ऑफ केनाइ, कखनो प्रेस कॉन्फ्रेंसके टाइम दए कऽ भागनाइ, तऽ तमाम ई इर्द गिर्द अहाँके मुकेश सहनीके फिगर, मुकेश सहनीके कैरेक्टर पर जुड़ल छै। आब देखैवला बात आइ दिनमे की होइए, आ मुकेश सहनी अबै छथि मीडियाके सामने कि नहि, प्रेस कॉन्फ्रेंस होइ छै कि नहि, कि आइ जे छै से नॉमिनेशनके डेट किछु जगह अनाउंस भऽ गेल छै, कैंडिडेट कांग्रेस कऽ देने छै, अपन नॉमिनेशन करतै। बाँकी अगिला चरणमे हुनका सीट भेटतनि, कतेक सीट भेटतनि, इहो एखन तक कन्फ्यूजन छै। आ मुकेश सहनी कतऽसँ लड़ता कि नहि लड़ता, ओहो कन्फ्यूजन छै। तमाम अहाँके इंडिया ब्लॉक कन्फ्यूजन मुकेश सहनी पर टिकल छै। हमरा सबके पल पलके रिपोर्ट हम दैत रहब। धन्यवाद। जय मिथिला।